हमर सासू माँ के निमन नहीं बोली, मुँह से खाली छोड़े गोली। हमर सासू माँ के निमन नहीं बोली, मुँह से खाली छोड़े गोली। गेदैया गेदैया देखऽ पड़तै माँ जी नहेलखिन कि नहि नहेलखिन, कियाकि अगर नहा लेथिन आ समय से हुनका खाना पीना जे नहि देबै तऽ सीधा उड़ि जेथिन और 10 गो बात एक सांस में कहथिन, बिना सांस लिए बिना रुके। ताहि दुआरे कहलियै जल्दी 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 खाना पीना बना लै छी। दालि बनेलियै, भात बनेलियै, तरकारी बनेलियै आ ऊपर से कहलियै 2 गो कचरी तरि दै छी, कनि चटनी पीस देबै, कियाकि खाली अगर दालि भात हम सब्जी दऽ देबै ओहो ला 10 गो बात, ओहो बिना सांस लिए, कियाकि सिंपल सादा खाना खाय ला नहीं चाहे छै। दालि भात पर हुनका कम से कम 5 रंग के चाही, चटनी, अचार, तरकारी, पापड़, तरुआ, ई सब चाही। अगर नहीं जे देबै तो हमरा गारि देथिन, कियाकि बड़ा हमर सासू माँ कड़क छथिन। देखै छियै माँ जी नहेलखिन कि नहि नहेलखिन। हे उगलाहा, तू तऽ हमरा 2 गो बेटा देला, लेकिन देखक आइ बड़का बेटा कते सुन्दर काम काज करै छै, पाइ कमा के अपना बहू के दै छै। एने हमर छोटका बेटा दुनू प्राणी झुरझुराइत रहै छै, शरीरो लागि के आ कामो काज नहि लागै छै। आँय एना करऽ हे दीनानाथ, बड़का बेटा वाला किस्मत कनि आधा कपैच के छोटका बेटा के दऽ दहक, दऽ दहक। 2 गो घौर केरा के चढ़ेबऽ छठि में, तोरा 2 गो घौर चढ़ेबऽ। देखथुन माँ जी के कते मन में गोरी कपटी छन, हमरा घर वाला ला कते बुरा सोचे छथिन माँ जी। केहू बुरा न होला, बकते बुरा करेला। कहलिन माँ जी नहा लेलखिन? हाँ कनिया, हम नहा लेलिया। अब नहा लेलिया। हम बैठ खाना बन गेल छै, निकालि दै छी हिनका ले। लाबा लाबा, भूख से जेना लागैया चोन आबैया, चोन आबैया, भूख बहुत जोर लागल है। म्या ये म्या। के म्या म्या कहि रहल छै? कहलिन माँ ये नि आबथ न। के छ? आय ए तू छ? की भेलौ गे धोथिया के बेटी? आय किया तू म्या म्या केने छै? एखन तऽ नहा सोना के एलहुँ हन, खाना खाइ लए जाइ छलहुँ। आय आ म्या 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 केने छलहुँ? माय ये, जरना काठी किछु नहि छै तऽ खाना पीना नहि बनेलियै यऽ। जरना काठी सब नहि ह? उहुँ, खाना नहि बनेल ह? नहि। पहिले ई बताबा, हमर बेटा खेलक? नहि खेलखिन, खाना बनबे नहि केलै तऽ खतै कतऽ से? हौ दैबा, हौ दैबा, केहन धोछिया के बेटी है। आँय, जारन काठी तोरा नहि गाछी बिरछी से लऽ आबै होय? आँय, आ भूखले जे छहक अखन तक हमरा बेटो के रखने छह भूखले। हूँ? कहलियै ठीक छै, तू जा, तू जा, हम आबै छी, आबै छी, जा। कखन से खाना लऽ कऽ ठाढ़ छियै, केकरा से बतियाइ छलखिन? मसाला वाली छलै हे कनिया, मसाला वाली कहै छलै कि धानी के बुकनी लेबह आ मिरचाई के बुकनी लेबह। ओ। हाँ। लेकिन पता नहीं किया हमरा तऽ एना लागल जेना कि छोटकी के आवाज छै। हाँ हाँ, तोरा तऽ ओहिना छोटकी के आवाज सुनाइत रहैया। हाँ, सुतलो में तोरा छोटकी के आवाज सुनाइत रहै है हरम। माँ जी, हम तऽ सिर्फ कहबे केलियन हँ, ई गुस्सा किया भैत रहै छथिन ओते ज्यादा? हमहूँ कहाँ तोरा तमसा के कहलियै, हमहूँ तऽ बाते कहलियै ना। हम एतऽ नहि बैस के खायब। जा। नहि खायब, अनकटल जगह हम नहि खाइ छी। अगर कुछ बजा जाए तऽ लड़ाइए झगड़ा फँसि जाए। तऽ कतऽ जाइ छथिन? कतऽ जाए, कात में जाइ छी, कतौ बैस के खायब। अरे। कात में कतौ बैस के खायब। माँ जी, हिनका काते में बैठ के खाय के छै तऽ कात में खथिन, ओतऽ बैठथिन, साइड साइड में बैठथिन। आँय इएह ला- घटतै बढ़तै तऽ के देतै? ओहिमे दालि कम लै कि भात कम लै कि तऽ कचरी कम लै, के कम लै कि के देखऽ गेलै? अरे नहीं कुछ कमतै, नहीं कुछ कमतै, हमरा इएह बहुते भऽ गेल, इएह बहुते भऽ गेल। माँ हम जी, साइड में बैठथुन ना, खायब। पीढ़िया दै छियै, बैठथुन ना काते में, हम नहीं कुछ बजबन। हमरा नहीं अन्न घटायत, नहीं घटायत, जब तक तू ठड़ा रहबह तब तक हमरा मन छनगल हिनका ला रहत। बेसी के कचरी तरल लिहन, कचरी कम घटतै तऽ कचरी देबनि हिनका। हम साँझ में खा लेब कचरी, बेसी है ना तऽ राखि दह तू हमरा जोकर, हम साँझ में खा लेबै। माँ हमरा जी, एतबे खाइ दे। अरे हम अंगना से निकल नहीं, हम नहीं रुकबा। माँ जी। हम जाइ छी एकांत में माँ कतौ जी। खाइ लए। हम बुझक कतबो कहलियै माँ जी के कि ओतै बैठ कऽ खा लेथिन, लेकिन नहि, थारी लऽ कऽ निकलि गेलखिन। लेकिन हम बुझै नहि छियै कि खाना के थारी लऽ कऽ माँ जी कतऽ गेलखिन। हँ देखक ई बप खौकी के देखै छहक? आँय, बिच्चे में चौकी राखि देलकै, बिच्चे में चौकी राखि देलकै, जाय आबै वाला रस्तो नहि छोड़लकै। आँय छोटकी, हे छोटकी, हे छोटकी छ? गे गे बापा डाही के बेटी गे, दिनो देखार तू सुतै छै? हाय, राति के कतऽ रहै छी से दिन देखार नींद आबै हो तोरा? हाय। अरे बाप रे मम्मी, बात ऐसा है ना कि पंखा उंखा नहीं लगा हुआ है ना रूम में, इसीलिए नींद नहीं आता है रात में। ए करनी कुछो नै आ इंग्लिश फारसी हमरा लग बतियेबे? हाय, इंग्लिश फारसी बतियेबे? गे गे, हमर बेटा कहाँ है? हमर बेटा कहाँ है? आय? आपका बेटा घर में हौ? नहीं नहीं, घर में नहीं है, दूरा पर गए हुए हैं। दूरा पर गई हुई है, दूरा पर गई हुई है। केने छै? हैं, बाप वाला ढुल्ला है, किदन कहाँ बाजै छै? हैं, दूरा पर छौ? हाँ। तू कटोरी ला, लाबा लाबा, एहिमे से हम तोरा दऽ दै छी, आधा आधा बेटा के खुआ दै छी। लाबा न, लाबा न कटोरी। बोल रहे हैं कि मम्मी जी, आप अपना बेटा के खिला दीजिएगा, वो जब छोड़ेगा ना तो उसमें से हम थोड़ा सा खा लेंगे। जो गई, जो गई, गए बेलूरी सब गए, तू सब हमरा जिए नहीं देबे गए। आँय, देखै छह, देखै छह, गहूँम आँगने पसारने छै, बिच्चे आँगनमे पसारने छै। ओहो लए बड़की हमर देखतै, बड़की पुतहु तेहो लए बड़ा खिसियेतै। कतऽ एहि बेर ओकरा भेबे नहि केलै गहूँम आ कतऽसँ एते आबि गेलै। हाय सु, हाय सु। हाँ मम्मी। बीच आँगनमे जे गहूँम पसारने छी, लोकके देखबै दुआरे, लोकके देखबै दुआरे तोरा केना केना कऽ कऽ चोरा चोरा के दै छियौ हम बड़की पुतहु लग से। आँय, कहलियौ कोठीमे गहूँम राखै लए आ से तू बीचे आँगनमे पसारि देली। लोकके देखबै छियै तऽ लोकके देखबै छी? आँय? मम्मी, बात ऐसा है कि चुप चुप। हमर बेटा भुखले हैत अखन, ओकरा पहिले खाय लए दे दे, खाय लए दे दे। रे रे बतहा रे, बौराहबा रे, माथा कथी ले हंसते छ रे? मम्मी। रे अल्लाह छ। गरम अल्लाह लग रहा छ। था ना। गरम माथा लगता नोच रहा था, 10 दिन हो गया नहाया हुआ। बहुओ इंग्लिश से फारसी बाजै छौ आ तूहो इंग्लिश से फारसी बाज बाज। करनी धरनी तऽ कुछ नहीं छै दुनू प्राणी के। अरे हाँ, खाइए ना, खाइए ना, प्रेम से बैठ के खाइए ना। काहे हल्ला करते हैं? रे काहे हम हल्ला अपना करते हैं? खाय दुआरे नहीं आनलहुँ रे। रे बौराहबा रे, तोहर जे मुँह कान देखै छी सुखल साखल, हमरा तोहर मोह माया छोड़ल नहीं जाइ है रे। आइ छी रे, जब तू भेल छलही तऽ भरि गाँवके लोक सब कहै छलै, देखा देखा फलमिया के देखा, 18 किलो के बच्चा है, 18 किलो के बच्चा है। 18 किलो का? तू 18 किलो के छली बच्चा में। हाँ, अब जौं जौं बढ़ै छै तौं तो सुखायल जाइ छै, तौं तो सुखायल जाइ छै। ले ले, सबसे पहिले तू खो। अरे खो। आधा आप खा लीजिए ना, आधा हम खा लेंगे। हम खा लेब, तू खा लेबे, हमर पेट भरि जायत, हमर पेट भरि जायत रे बौराबा। अरे तो हम खा लेंगे, फिर हमारी पत्नी, आज घर में खाना पीना नहीं ना बना है तो हँ फिर वो रौ, भूखे अखन जे रहेगा। एलियौ तोरा बहुए नंग से एलियौ रौ। जरना काठी खत्म हो गया है, इसीलिए किया नहि आनि दै छी खाना नहीं गाछी बना। बिरछी से? किया नहि जारन काठी तोड़ि ताड़ि के आनि दै छी कनिया के? आँय, आँय रौ, हम कते करियौ तोरा, कते करियौ? आँय, बड़की बड़की नंग से चोरा चोरा के गहूँम रे, चाउर रे, दालि रे, आटा रे, फल्लाँ रे, चिल्लाँ रे, सब किछु चोरा चोरा के दै छियौ जब तक जिंदा छियौ तब तक। आ मरि जेबौ तऽ के देखतौ तोरा? आँय, भरि जिंदगी एनाहिते रहबे? आइ देखी बड़का भाईजी के, आँय, केहन सुन्दर कमाइ कमा खटा रहल छौ, पैसा खाली छापि रहल छौ। देखल हक, आखिर जे शक छलै जे बात के हमरा से बात भेबे केलै ना। आँय, ओना कऽ कऽ हम कहली कि माँ जी नहा कऽ अयथिन, गरम गरम खाना देबै माँ जी के, खेथिन ग माँ जी दालि भात तरकारी, ऊपर से कचरी। आँय, काल्हि बुढ़िया बाजल रहै कि हमरा कचरी खायके मोन कर, कचरी तरि देली ग। आ से अपना नहि खा कऽ आ लेने लेने खाना के थारी आबि कऽ देखो ने केहन खिबै छोटका बेटाके, छोटका बेटाके खियाबै है। केतैया केतैया के कोई दुनियत। देखक तऽ हमर नन्ना बेटाके, देखक तऽ बौराबाके, देखक सुखौंती के जेना लागै बेमारी धऽ लेलकै। जहिया से बियाह कऽ देलियै तहिया से धोचियाके बेटी सुखा देलक हमरा बेटाके, सुखा देलक। आँय, एको रत्ती चेहरा देखै छ, चेहरा पर 4 बजै छै। आँय बौआ। हाँ मम्मी। किया ने 2-4 दिन हमरे लग सुति रहै छै? आँय, इएह चौकी पर सुति रहबा तऽ ठीक रहतौ, देह बनतौ। आँय, हम किछु किछु नीक नुकु सब खुएबौ। गधा से फुकवा देथुन गो, गधा से दम बनतन बेटा के, मरे जे छै छोटका बेटा ला हुबगर होतन हुबगर। बुढ़िया पुठौ। पेट भरलो बौआ? मम्मी, पेट भर गया। ला खा, ला ल। बुझक, एहि छौड़ाके तऽ खुआ देलियै, अपने हम देखक भूख से टग होने छी। आँय बुझक, अब हम की खायब? आँय, 12-1 बजेके नहायल नहायल, आइ या 3:30 बजि रहल छै। अखन तक भूखले छी, भूखले छी। आब हम की खायब? कहाँ गेलियै? ए एलियै। मिजाज खराब हो गया, एते मोन गाड़ी से ऑल मल है से नहीं के। तऽ बहुत लेट भऽ गेल, की भऽ गेलै से? क्या कहते हैं, समस्तीपुर वाला ट्रेन छूट गया, तोहन बजे जयनगर वाला ट्रेन धरे है। फेरा पर फेरा लागि गेल। लोग सब कहता है पैसा खूब कमाता है झुलाला, क्या परेशानी में रहता है से कोई न पूछता है। से थोड़े लोग पूछत कि पाइ केना के कमाइ छै, खाली लोग सब सोचे ए पाइ तऽ झरे है गाछ में से, गाछ में से झरे है, सब सबके बुराई करते रहे। अरे दोसर के की कहिए, अतऽ तऽ अपने अपन के बुराई करै छी। ई क्या बोल रहे हैं? सही बात कहै छी माँ जी। हाँ। माँ जी खाली कहै छथि कि हमर बड़का बेटा बहुते पैसा कमाइ है आ छोटका कमेबे नहि करै है। एना के आय माँ जी के जखने नहा कऽ एलखिन तखने दालि भात तरकारी ऊपर से कचरी तरि देलियै। कहलियै माँ जी काल्हि कहने छलखिन कचरी तर के खुआ दै छियै, आ परसि कऽ थारी में देलियै खाना। हाँ। खाना के थारी लऽ कऽ निकलि गेलै, अँचरा लऽ कऽ झाँपि कऽ निकलि गेलै आँय, आ जा कऽ छोटका बेटा के खेलकै। तऽ खिलाने दो ने, अपना सबके कर्तव्य है, कर्तव्य करते है माँ के, तै में कोन बात है। अच्छा। अच्छा नहीं करेंगे तो लोग सब बुड़बक बनाएगा कि नहीं बनाएगा? हाँ, नमहर है ना, वो छोटा है। अच्छा तऽ किया छोटका भाई के भाबो के घरे में लाबि लै छी? तऽ खेबे खर्चा अहीं जोड़ियौ ने। ओना तऽ मचार चोरा चोरा के दैते है, एहि घर से ओहि घर करते है, तैसे नहीं कहीं घर में कहीं चलि एतै। से हम किया कहेंगे भाई साहब के यहाँ घर में आ गए, नया के नहीं रहल जाइ छै, तें अपन दऽ आबै छै। के गड़ी वाला मर्दाबा है हमरा घर के आगे में लगेने है गड़ी? हाँ हाय हाय चश्मा वाला मर्दाबा। क्या है माता जी? हाय तू जे घर के आगे में लगेने छ गड़ी, हाँ ई हमर बड़का बेटा के घर भेलै, आ ओतऽ से गाड़ी हटाबा ना। क्या इनको बुला दीजिएगा? किनको? इनको। कोनो बात है की? हाँ माता जी, हम इंदिरा आवास वाला फॉर्म भर रहे हैं, जरा इनको बुला देते तो उसका भी फॉर्म भरवा देते इंदिरा आवास। जे माय गे माय, इंदिरा आवास वाला फॉर्म भराइ छै? हाँ, बुझा। हौ चश्मा वाला मर्दबा, एने जाबा, एने जाबा। अरे क्या बात है, बोलिए ना। अरे ये हमारा आबा ना तू। हाँ। एने जाबा। क्या? एने जाबा। कहलिया, हाँ। गड़ी लऽ के चला तू हमरा छोटका बेटा के ओतऽ। काहे माता जी, ये आपका बेटा नहीं है जो? बेटा तऽ छै, लेकिन की कहिया तोरा, हमर बड़का बेटा पाइ छपै छै। अच्छा। हाँ, 7 आना के घर एके बेर में बनेतै तऽ ओकरा कथी लए इंदिरा आवास देबहक? आ हमर छोटका बेटा जे छै, जहिया से ओकर बियाह केलियै चश्मा वाला मर्दाबा, तहिया से हमरा बेटा के कपार लगले छै। दुनू प्राणी के देह झुरझुराइत रहै छै। पैसा में जेना लागै छै बिलंती लागि गेलै, एको गो रुपैआ ओकरा हाथ पर ठहरै नहि छै। आँय, काम काज नहि लागै छै। ताहि दुआरे कहै छियै बड़का बेटा के छोड़, हमरा छोटका बेटा ओतऽ चल। किधर है उसका घर? चल न गड़ी लऽ के, हम साथे साथे चलै छियै, देखा देबा ओकर घर। अच्छा ठीक है, चलिए। हाँ, चल चल चल, गड़ी लऽ के चल। हे हुरु हुरु आइया के नहि तऽ आवाज से सुनि जेतै। चल। अरे माता जी, ऐसे गाड़ी कहाँ है? स्केच लग जाएगा। स्केच लग जेतै? हाँ। अच्छा ले ले, हम हाथ से ठेलै छियै। ठीक है ठीक है, धकेलिए। लेकिन गड़ी के हुरहुरैहक नहि, नहि तऽ हमर ठीक। बड़का बेटा पुतहु उठि जेतै तऽ कहतै के छलै गड़ी वाला चलि गेलै। छोटकी कनिया है, छोटकी कनिया गे, देखक देखक देखक, ई बापा डाही के बेटी देखै छै बीचे में चौकी राखि दै छै। आँय, एहि बेर गहूम उठा लेलकै आ लेकिन चौकी नहि हटेलकै। है छोटकी, छोटकी कनिया। हाँ मम्मी जी बोलिए ना। गे सौतीन के बेटी गे, गे कहू तोरा निंद्रासन धऽ लेलकौ? मम्मी जी अभी तो आपका बेटा आया है, अब तुरंत तो गए थे हम सोने के लिए। गे दाई, गे दाई, सुआइत के ये छोरा के देखिया गलल जाइ छै। आँय, गे धोती का बेटी गे, गे ओ छोरा के घर से निकाल, घर से निकाल, तू हमरा बेटा के गला देबे गे, गे गला देबे। ठीक है, आँय, लेकर के आधो आ रहे देह नहीं रहै देलकै छोरा के, आधो देह नहीं रहै देलकै। रे क्या हुआ? रे बाप क्या खौका कर रहा है? रे, ओ, बच्चा में मम्मी। तोरा चौकी पर सुता दै छलियै तऽ उठि के भागि जाइ छलै आम के गाछी। आँय, अखन बियाह भेल हो तऽ घर में घुसियाल रहै छै, अखन किया नहि चलि जाइ छै आम के गाछी? आँय, किया नहि अरे चलि जाइ क्या छै? बात हुआ, काहे हल्ला कर रही है आप? कहलियौ। हाँ। एगो कहावत में नहीं छै जे सोएगा से खोएगा आ जे जागेगा वो पाएगा। आपका हाँ? कहने का मतलब? यानी कि तू दुनू प्राणी सुतले रह भरि दिन, इंद्र आवास के फॉर्म भरा रहल छै। सर के हम बजा के यानी की कहिया तोरा, बड़की के ओतऽ छलै ठड़ा सर, कहै छलै कि इसको घर के बलाइए लोग के हैं तो हम कहलिए चल हमरा छोटका बेटा नंग तो तोरा नंग घीच के लऽ के ले इसी को साली दोगली कुटनी कहते हैं। एक नंबर का दोगली है तू, एक नंबर का रे दोगली है। रे लखबा धरौना टुनकी वाला नहीं तो आय कहे नहीं छै माय के जी गैसन के आ पुत के जी कसाई सन के आय हम तोरा लेल भोल सोचै छियो आ तू हमरे दोगली कुटनी कहै छै। छोड़ थू ना, काम काज नहीं लोग है तो ओहि के लिए पगला गेलै। आ सर के हम बजेने छियै, दरवाजा पर खड़ा केने छियै। चलो, आब चलो। चलिए तो। आब। अरे यार ये माता जी कहाँ हमको इतना गर्मी में फंसा के रख दिया है, धत तेरी के। आ सर हम आबि गेलहुँ, आबि गेलहुँ। आ न रे, आ न रे। प्रणाम सर, ये छथिन? हाँ हाँ, ये हमारा न रे, ये हमारा न। प्रणाम सर, यह हमर छोटका बेटा है, बड़ा कठिन से भेलै। की बताबू अहाँके, भादो महीना छलै, बड्ड बारिश होइ। अरे क्या बड आप बारिश है। भादो कर रहे हैं, फोन भराइए जल्दी से, गर्मी लग रहा है। अहाँ कहलहुँ इएह हमर छोटका बेटा आ पुतहु छै, एकरे नाम से भरि दियौ रे। हाँ। रे कहि ने, नाम बताइ ने, नाम बताइ ने। मेरा नाम मंगरुआ कुमार हुआ। अच्छा। ससुर का नाम लिखे अशोक यादव। रे बाप खोका, हमरा बाप के नाम किया लिखै छै? तू अपन बाप के नाम लिखाबे ना। गे गे धोछा के बेटी, आय एकरा बाप के किया गारि देली गे? उ एकर बाप हमर से भेलै ने गे? आय आ तोर साके था पता नहीं हो, कहाँ रोने बने भटके, आइया कोनो था माय, पता नहीं हो। हमरा बाबू के नाम लिखबे है तकरा बाबू के गारि नहीं देबे हम। अरे आप लोग डरामा कीजिए कि फॉर्म भराएंगे, हम निकले यहाँ से। आय, sir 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 sir, अहाँ लिखू, हम एक मिनट समझा दै छी अपना बेटा के, समझा दै छी। कहलिए बौआ, हाँ। तू अपनो नाम लिखवा दिए फॉर्म पर, कनियो के नाम लिखवा दिए, आ हमरो नाम से अलग से फॉर्म भरवा लिया। हे हे तू तो बड़को बड़की के नाम से अलग से फॉर्म भरवा लिया, सबके नाम से उठा ले, तू उठा ले, बुझली? अढ़ाइयो अढ़ाई लाख रुपया देलकै ने रे, आय तैयो 7.5 लाख रुपया हेतै। बोल रहे हैं सर आपका शादी हो गया है? अरे हमारे दूगो लड़का है। तो कुमारे हैं कि शादीशुदा है? अरे आप? धत, बियाह हुआ तभी ना दूगो लड़का हो गया है। अरे, तोरा एकरा से सगाई करे के ह जति पूछ रहल छी कुमार छी कि शादीशुदा छी? हल। बौआ, हाँ। कहलियौ कि हम बाहर जाइ छियौ, तू सब ताबे फॉर्म भरबा भरबा, कोई एम्हरो केम्हरो से एतौ न तऽ हम ओकरा सबके उम्हर भेज देबै। अच्छा, बुझली? ठीक। ओकरा सर लिखिए, धाय धाय नाम लिख लीजिए। हाँ। झूना लाल, फोफी देवी। हे भोला बाबा, इंदिरा आवास के फॉर्म जनै के पास भऽ जेतौ तऽ 1 किलो लड़ू चढ़ेबा तोरा, 1 किलो लड़ू चढ़ेबा, खाली भऽ जाय, भऽ जाय पास। ये दादी, कल यो इंदिरा आवास भरे वाला सरो आयल छो ने? ना ना नहि एलै, हम कहाँ देखलियै कतौ, हम कहाँ देखलियै? ई गाड़ी नहि ककर देखलियै। छियै? लागै छै गाड़ी ओकरे रहे। रे तो गोरी लगा के गेल हेतै, ओम्हरे गेल हेतै, ओम्हरे गेल हेतै। एम्हर कहाँ है? हम घर में नुका लेलियै, घर में नुका लेलियै इंदिरा आवास वाला के। आँय जो ना ओम्हर देखिए, ओम्हर देखिए, जो ना। ठीक है माता जी, फॉर्म वॉर्म भरा गया है, आपका भरा गया है, आपके बड़के बेटे का भरा गया है और छोटके बेटे का भरा गया है, ठीक है? सर, ई सब छोटका के घर ये, बड़का ओ नहीं ये, तो 3 गो फॉर्म केना भरा गेलै यो? रे ठुनकी वाला सब गुह गोबर कऽ देतौ, ओहि छाका भगा, सुखलाहा के, सुखलाहा के भगा। यो सर, बड़का भाई जूना लाल के घर ओतै छै, चलू ने हम देखा दै छी। सरवा निकल, निकल यहाँ से, भाग यहाँ से, चल से। ए हमहूँ इंदिरा आवास वाला फॉर्म भरब। भाग, भाग, भाग। बगलैती कुटनैती हम बतिया देब सार कहाँ के, एकर बाप के बना लाओ। कहलियै सर, पाइ कहिया तक चलि एतै? अरे माता जी अभी फॉर्म भरे हैं, उसके बाद वेरिफिकेशन होगा, उसके बाद ना पैसा आएगा। गे दाय, गे दाय, देखक लफड़े पर लफड़ा छै। ये चाची, इंदिरा आवास वाला फॉर्म भरा छलै, अहाँ लोग भरलियै कि ना? इंदिरा आवास के फॉर्म भराइ छलै हन, हम सब कहाँ भरलियै य? बुझह सर आयल छलै, अहाँ लोग इंदिरा आवास वाला फॉर्मो ने भरलियै? आवास के पता लगतै तब ने हम भरबै। बुझह ओतऽ से दादी से अहाँ लोग के नाम से फॉर्मो भरवा देलक, नामो लिखवा देलक। आइ रो हम छियै एतऽ, तऽ अकाउंट नंबर कोन देलकै रौ? अकाउंट नंबर कोन देतै? बुढ़िया दऽ देने छै अपन छोटका बेटा वाला अकाउंट नंबर। हाँ सही बात कहलियै, हम सर के कहनैयो छलियै, ओकर घर ओन्ने छै तऽ ओ ओन्ने लए कऽ चलि गेल। आ बोललियै तऽ मंगरुआ हमरा लाठी लए कऽ मारै लए देलक। यौ सर जी, यौ यहाँ छियै सर। यौ सर, हमरा सबके फॉर्म भरा गेलै? हाँ हाँ। गे माय, गे माय, एना केना भरा गेलै? हम ओतऽ छी, हमर घर वाला ओतऽ छै, तऽ फॉर्म केना भरा गेलै? अरे मैडम जी, आपके घर के पास हम बहुते देर तक रुके थे, आप लोग कोई निकलबे नहीं किए, तो एगो बूढ़ी माता थी यहाँ पे, वही ले गई उधर और वो फॉर्म भरवाई है। अकाउंट नंबर दिए हैं? हाँ हाँ, अकाउंट नंबर वो लोग दिए हैं। झूना लाल किसका नाम है? मेरा नाम है ना झूना लाल, हम अकाउंट नंबर नहीं दिए हैं तो कैसे हो गया? कहै छी तो नहीं पता लगैया, अपन छोटका बेटा के अकाउंट नंबर दऽ देना होता। गाड़ी का ठूर देंगे आपको, नहीं तो फोन के फाड़िए। अरे अरे सर, एक मिनट, एक मिनट, कथी एक आपका मिनट? जो भी समस्या, हम कल आ रहे हैं, अभी मेरा अर्जेंट काम है, उसके लिए जा रहे हैं, कल तो आ रहे हैं। देख सुन के नहीं भरते हैं, उसे ही जाली काम करते कल हैं। आ रहे हैं तो कर देंगे। अच्छा तो फिर से दोबारा से कल फॉर्म भरऽ पड़त। पड़त। हाँ, ठीक और है, अतै अर्जेंट रुकबै। काम है, हम कल आ रहे हैं। यहाँ हमर घर छै, अतै फॉर्म भरेतै। ठीक छै ना? अतै ठीक है, ठीक। रुकब। कल आइएगा सर तो मेरा फोन भी भर दीजिएगा। अच्छा ठीक है, ठीक है, कल तुम्हारा भी काम कर देंगे, ठीक है? और आप लोग का भी कर देंगे, ठीक है? हाँ, अइबे के करब काल्हि। ठीक है, ठीक है। हाँ। गे दैया, गे दैया, गे केहन जुग जमाना चलि एलै गे। अतऽ तऽ साउसे भऽ कऽ गर्दन कटै है के बड़का बेटा के पुतोहु के, गे माय, गे माय, कहियौ तऽ अपना सबके नाम से केना इंदिरा आवास के फॉर्म भरवा लेलकै, आ एहि पर छोटका बेटा के अकाउंट नंबर दऽ देलकै। आँय, यानी कि पाइ रुपैआ जे एतै तऽ छोटका के अकाउंट में जेतै। आ यबै बुढ़िया तऽ पूछै छी एकरा। ओ तऽ छोट कुटी के छी, ताहि दुआरे एते देर टिको गेलहुँ, नहि तऽ चटपटमे प्राण छुटि जैता, चटपटमे प्राण। अपन थारीके भात एहि छोटका छोड़ाके खिया देलियै। आ भरि दिन आइ भुखले छी, भरि दिन भुखले छी, टग हलै छी। गे दाइ, गे दाइ, छोटका छोड़ाके इन्दिरा आवासके फॉर्म 3 गो भरबा देलियै हन। तीनू फॉर्म जे पास भऽ जेतै आ इन्दिरा आवासके तीनू फॉर्मवला पैसा जे आबि जेतै तऽ ओकरो घर दुआरि भऽ जेतै, ओकरो घर दुआरि भऽ जेतै। जेना बड़का बेटाके हमरा पैसा कौड़ी छै, तनी तऽ छोटको बेटाके भऽ जेतै। हाँ, तऽ मन खुश आ भऽ एके बेर 3 महला पिटा देथिन। 3 गो के इंदिरा आवास भेटतै ना, आ छोटका बेटा के देथिन, 3 महला पिटा देथिन। धुर जाउत, धुर जाउत। केहन भऽ गेलखिन ये? आँय गे my, गे माय, हमरा आंगन दिसन आयल इंदिरा आवास के फॉर्म भरे वाला सर, आ से माँ जी ई घुमा के लऽ एलखिन। आँय? के कहलका? के सैया डाही बेटवा डाही कहलका हमर नाम है से हम घुमा देलियै? आँय, ओ के सरे कहलका? कहलखिन, सरे कहलखिन, खुद कहलखिन, अपना मुंह से कहलखिन कि ओ हम भोगिया की बाजत, ओ भोगिया की बाजत। आँय, उ तऽ धैन हम, उ तऽ धैन हम जब भागल जाइ छलै ओकरा पकड़ि के जानलहुँ इंदिरा आवास वाला के। चुप हो तो। आ फॉर्म भरबेलहुँ तोरो नाम से तऽ भरिए देलियौ। अच्छा। भरबाइए देलियौ तोरो नाम से, छोटको नाम से भरबाइए देलियौ। आ अकाउंट नंबर के कर देलखिन? ने हमरा नाम से भरबा देलही तऽ अकाउंट नंबर के कर देलही? हाँ। अकाउंट आँय, नंबर। हाँ। हाँ, चेक नहि केलही, चेक नहि केलही, उ चेक नहि केलही। झूठ नहि बाजल कर, एक नंबर तू दोगली छै। दूर आँय, जाथुन। छोटका पीछे जादे अथी खेल छै, लोभ छौ तोरा, आ खाइ छै हमरा ने, आँय, ओकरा लए मरै छै तू। रे अब हो गया, आँय। रे अब हो गया। आँय, तू सब ट्रोली मारे छै हमरा रे। हाँ, चुप रहथिन, चुप रहथिन। ई कथी लए पाप करै छथिन, कथी लए पाप करै छथिन? एक जन्म पाप केलखिन से एहि जन्म तक खिहारे छै। वा सियार रहिते आ 20 साल से विधवा के जिंदगी जिए छथिन। आँय, और तैयो जाके फिर से दोबारा पाप करै छथिन, कोन जन्म ले? आँय, पाप खिहारतन, खिहारतन पाप कहै छी तऽ लगै भक भका कऽ। देखै छियै अहाँ कनिये बाजि देलियै तऽ कानऽ लगलै हन। आँय, आ बाबूके नाम लैके आ तुरन्त लोर गिरऽ लगलै हन। केना नहि लोर गिरत, केना नहि गिरत? आँय, रे दोसर तेसर बात कहबा तऽ बात बर्दाश्त कर लेबो, तोहर बाबू के नाम किया लेलकै तोहर बो? बाबू के नाम लै छै तऽ तोरा है ने भऽ जाइ छौ। 20 साल से कतौ छै नहि छै तोरा पता छौ? हो रे, हमरा नहि पता रहतै तऽ केकरा रहतै रे? तोरा पुलिस कोर्ट कचहरी हम दौग बढ़ा के लिए तऽ हमरा नहि पता रहतै तऽ केकरा रहतै रे? आँय, तऽ कहाँ आबि गेलै? आँय, रे। आबि जेबाक चाही ने। अरे पता चललै यार कि संत महात्मा भऽ गेलै तोहर बाबू, बैरागी भऽ गेलै। बैरागी भऽ के हमर उ बौआ रहल छै, हम घर दुआर सम्हारि रहल छी, दूगो जन्मा के गेलै तकरा देखभाल करै छी, तकरा देखभाल करै छी। नहि जानि हमर राजा जी कोन हाल में हेथुन नहि हेथुन से नहि जानि। राजा तो हर संत भेलो हो, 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 राजा तो हर संत भेलो आ फूल का महंत भेलो, आ राखल छौ शादी बाला चुनरी गे मोरा सुनारी, अग राखल छौ शादी बाला चुनरी अगे मोरा सुनारी। गेदाय गेदाय, हम सोचलहुँ कि थाकल मारल जायब छोटकी पुतहु नंग तऽ सेवा बर्दाश्त करत। आँय, आ हमरा की सेवा करत? हमरे आब करे पड़ैया, हमरे करे पड़ैया। हर महीना तऽ इएह छै। आँय, हर महीना इएह छै। आ इएह चीज देख लेतै बड़की पुतहु हमर तऽ आगि बगुला भऽ जेतै। साला कोट पैंट पहने है, ऊपर से चश्मा लगाए है, और ऊपर से मौगी बोली कि आम ले लीजिए, एक झोरा आम रखवा दिया। तन को हमारा पर्सनालिटी पर सूट कर रहा है। तो आम न ले लेती तो खाली हाथ जैती तो कथी कहती है? 10 गो बड़की भौजी के दे देबी, 10 गो छोटकी भौजी के दे देबी, जे बचतै जमाई के खोइछा में धऽ देबी, खतै बुढ़िया, समझली? हमर माय कहाँ गेलै नहि गेलै से नहि कहै है। हमर परिवारमे जे खाना बनबै छै तऽ कनि तरकारियो सब बना देतै हमर माय, आ से छेबे नहि करै है, आ खाइ छै हमरा माय आ चूर मारै लए चलि जाइ छै है। कहाँ गेलै नहि गेलै से नहि कहै हमर माय है। है केना केना आबैके भेलै पाहुन आँय? अरे माई, अहीं के बेटी कहलक कि चलू कनी मम्मी से भेंट कर लै छी, बहुत दिन भऽ गेलै भेंट घाट केला। नहि, बढ़िआँ केला, बढ़िआँ केला, हमर बेटीके लऽ के एलहुँ अहाँ पाहुन। गे दाइ, केहन छै गे? आइ नीक छै ने? हाँ माय, हम नीक छी, तू नीक से रहै छै? आय कहलियनि माय, आम बड़ा नीक नीक है। एतऽ रखने छहक आमके झोरा लोकके देखबै दुआरे? आँय, जाना घरमे राखि आबऽ। माय, एने से 10 गो आम बड़कियो भौजी के दऽ दियही। गे चुप रह, चुप रह। गे ओकरा कोन चीजके कमी भगवान दे रहे गे? गे ओकरा पाइ कौड़ी छै, ओ खरीदो के खा लेतै। अरे तुरी के देखल, हमर बहिन एलै आ बहिनो एलै हाय आम लऽ के आ सरिया के छोटकी के दऽ देलकै। हमर माय कहलकै घरमे राखि लिअ। हाय तेहन अथी छै से कखनो हमरा देखो नहि चाहै छै हमरा कन्याके। हाय आ छोटका बेटाके जादे मानदान करै छै। हाय एहिमे तऽ हमरो तऽ हक छलै ने। ये म्या म्या सुनथिन ना। की भेलो? की भेलो? इनिया पथ न। गे दाइ, गे दाइ, कनि बेटी से बतियाइ छलहुँ सेहो ने बतियाइ दैया ई। आँय, है की भेलो? है बाज। कहलियन ने चीनी है न पत्ती है न दूध है, तऽ चाय ताय कतऽ से दियै हम? आ पैसा कौड़ी हमरा हैये नहि से दोकान से मंगा देबै। तोरा कोनो चीज खर्चा नहि करे देबा। बुझथुन कते दिन पाइ बाबू गेलखिन हँ, 20 साल पर ओहो हम देखलियै तब ने हिनका हाथ पकड़े घिचने घिचने घर लऽ के एलियै हन, नहि तऽ इहो तऽ भागल जाइ छलखिन हँ। आँय कहथुन तऽ। देख हमरा कथी लए अनलह, कथी लए अनलह? हम अब एहि मोह मायासँ दूर रहै लए चाहै छी, दूर रहै लए चाहै छी। पानि लऽ कऽ एलह, पानि पी लेबह आ ओकरा बाद हम एहिठामसँ निकलि जेबह, बुझलह ने? लेबह। हे भगवान, किया निकलि जेथिन? किया नहि? ई हिनकर घर नहि छनि? हम हिनकर पुतहु नहि छियनि? आँय हिनकर बेटा नहि छनि? देख हमर घर छलै हँ, जाबे हमरा हृदयमे छलैए सब ताबे तक छलैए। हँ आ हम ककरा पर रहू एहि घरमे? ककरा पर? एहने दोगली आ कुटनी बुढ़ियाके अथी पर? आँय हमरा एकटा बात बताबऽ, हमरा लेल दुनू बेटा बराबर छै ने? दुनूके जन्म देने छियै तऽ दुनूके हम एक बराबर देखबै ने? आँय आ ताहिमे जे छै से ई बुढ़िया जे छै दू नजर करतै तऽ हमरा देखल जायत, आ हम जे किछु बजबै तऽ कहतै रे बुढ़बा रे, तू कथी लए बजै छह, तू तऽ एक नम्बरके दोगला छह। हमरा बर्दाश्त हैत? ओहिसँ नीक जे छै हम सन्यासके जीवन धारण कऽ लेलहुँ। हँ अपन जे जतऽ मन होइए ओतऽ रहै छी। हँ यहाँ तऽ केहन सुन्दर सन्यासी लऽ कऽ कतहु जीवन काटै छी। आँय आ हमरा जे अवध नगरीमे छोड़ि कऽ चलि गेलहुँ अहाँ, आँय गलामे मंगलसूत्र, मांगमे सिन्दूर ई दऽ कऽ अहाँ चलि गेलहुँ, सन्यासी बनि गेलहुँ। हमरा बारेमे एको रत्ती ख्याल नहि आयल अहाँके। ये बाबू, गोर लागै छियै। खूब खुश रह। केहन भऽ गेलऽ तू? हम नहीं समझे। पाहुन अहाँ केना समझबै? ई अहाँके ससुर भेल, काजल के बाबू भेलै। गोर लागू ने, आशीर्वाद लू ने। ससुर? लेकिन ये तो बाबा जी है। यौ की बताबू एकरा बारे में यौ? यौ सब करम ई केने है आ सब करम कऽ कऽ तब जाके कंठी लेलक हन। ए बाबा जी, हम बने हैं तुम्हारे कारण, तुम्हारे चाल के कारण, समझ गई ना? तुम जो अपना चाल सही रखती तो हम बाबा जी बनते, आए बाबा जी बनते। और अभी भी जो हम आए हैं यहाँ तक तो पूरा हम पता कर लिए हैं, अभी भी तुम्हारा चाल गया नहीं है, उसी तरह तुम्हारा है, चाल है। अच्छा ये बताओ, खाती कहाँ हो? खाइ छियै बड़का बेटा पुतहु में। अच्छा। हाँ। आ रहती कहाँ हो? उ तऽ राति के चलि जाइ छियै छोटका बेटा पुतहु लग सुतै लए। ए, तो जब यहाँ खाती हो तो यहाँ सोने का जगह नहीं है। आब क्या रखली रे? अरे जब देलकै तऽ रखलकै हमर कनिया। के देलको? बहिन देलकै हन। अच्छा पूछे छी तो बाप से। कथी है? बहिन गे? हाँ। तू आम देलियै हन? हाँ, हम तो आम माय के देलियै। तू माय के देली? हाँ। हाँ। अच्छा पूछे छै माइयो के। माय गे आम देलको? हाँ बहिन। हाँ आम तऽ देलकै, आम तऽ देलकै हमरा। आ तोरा आम देलको, तू छोटका बेटा के दऽ देलही? ई तोरा के कहि देलकौ? के कहि देलकौ? ओहिमे हमरो ने होती तऽ 40 गो आम अनने छलै तऽ 20 गो होती तऽ ने हमरो। यहाँ भी फंस गई तू, समझ गई ना? अरे इसी सब चाल के कारण जो है ना हम घर छोड़े थे, अभी भी तुम्हारा चाल गया नहीं है। अरे सर कुटुम अगर कुछ लेके आता है तो घर का मेन गार्जियन को देता है, और गार्जियन का फर्ज होता है कि अगर 3 गो संतान है तो तीनों को बांटे, 2 है तो दोनों जगह बांट दे, बराबर बराबर। अब माँ हो करके अगर तुम 2 नज़र करोगी है तो क्या होगा, क्या होगा? हमको कहती बबाजी हो गया, बबाजी हो गया। कतबो समझेथिन बाबूजी माजी के तो नहीं समझे वाली छथि। आँय, खीबै पीबै छी हम आ रहला चल जाय छोटका बेटा लग, सब कुछ करियो हम आ चोरा चोरा के हमरे घर से देते छोटका बेटा के। एतऽ तक कि इंदिरा आवास लिखाय ला जाइए लै आ से हमरा सबके नाम के लिखा के छोटका बेटा के अकाउंट नंबर देलकै ताकि पैसा हमर छोटका बेटा के आबे। सही बात में है, तू 2 नेत करै छै, कै दिन तोरा हम पाइ दै छियौ तऽ जाके दऽ दै छी छोटका के। है इएह सब होइ छै, आ सब चीज सेवा करै छियौ हम आ जाके रख छियै ओकरा अथी करै छै। अब कहो, हर जगह तुम दोषी ठहर रही हो। माँ बाप का कर्तव्य होता है आकि बाल बच्चा को एक नज़र से देखे। अगर एक नज़र से नहीं देखोगी ना तो तुम माँ बाप कहलाने का अधिकारी नहीं हो। देख लेलिए दर्शक बंधु, जे गलती हमर कनिया केलक हँ ओ गलती अहाँ सब कखनो नहि करब। अगर अहाँके 4 गो 5 गो या 1 गो 2 गो संतान अछि, जए गो संतान अछि, माय बापके कर्तव्य बनै छै, फर्ज बनै छै कि एक नजरसँ सबके देखिए। अहाँके मतलब छै कि सबके संगे एक रंग व्यवहार करियौ, दो नेत कखनो नहि करियौ। ताहि लऽ कऽ कहलहुँ जे गलती हमर कनिया केलक हँ से गलती सब अहाँ सब कखनो नहि करब।